परमेश्वर के लेल किछुओ असंभव नहि है। जय मसीह मित्र सब, फिरसँ आजुक वचनमे अहाँ सबके स्वागत करै छी। आजुक वचन रहल अछि पवित्र बाइबल लुका के किताब ओकर 1 अध्याय के 37 पद, जतऽ कहैत अछि, किएक तऽ परमेश्वर के लेल कोनो भी चीज असंभव नहि होइ है। जीवन में कतेको बेर परिस्थिति असंभव जकाँ देखाइ है, जेनाकि रोग, दुख, आर्थिक समस्या वा परिवार के कठिनाई हमरा सबके निराश कऽ सकै है। मुदा परमेश्वर के वचन हमरा स्मरण करबै है जे हुनका लेल किछुओ असंभव नहि है। जे परमेश्वर संसार के सृष्टि केलकै ओ अहाँके जीवन सेहो बदलि सकैया। हुनकर प्रतिज्ञा सदखन सत्य है आ ओ अपन समय पर अवश्य पूरा करै है। आइ विश्वास राखू, प्रार्थना करू आ परमेश्वर पर भरोसा रखू। जे चीज मनुष्यके लेल असंभव है ओ परमेश्वरके लेल संभव है। परमेश्वरके लेल किछुओ असंभव नहि है। विश्वास राखू, परमेश्वर कार्य कऽ रहल है। आमेन।